जनकपुर धाम में मगही भाषा संस्कृति रैली निकालल गेल छै। मगही भाषा तथा पहिरन के संरक्षण आ संवर्धन में सहयोग पहुंचेबाक उद्देश्य से पिछड़ा वर्ग ओबीसी महासंघ के नेतृत्व में बुध दिन रैली निकालल गेल छै। रैली में सहभागी सब धोती कुर्ता गमछा पगड़ी लगा कऽ प्रदर्शन कयने छल। ओ सब मगही भाषा पहिरन पहिचान आ संस्कृति के संरक्षण कयल जेबाक बतौलक अछि। ओ सब आधुनिकता संगे पुरखा के पहिचान हराबऽ लागल प्रति चिंता समेत व्यक्त कयलक अछि। धन्यवाद। खास कऽ के अपना सब जेना बिसरि गेल आब अपना सबके मौलिक हक की है, चाहे अपना सबके पहिरन की है, अपना सबके भाषा की है, ताहि सबके लोक छोड़िके दोसर दोसर चीजमे लागि जाइ है। मतलब मॉडर्न आधुनिक कहऽके बातमे लागि जाइ है, कोट पैंट फलना चिलना ओ सब तऽ पेन्हबे करू, लेकिन अपना सबके संस्कृति कोनमे झलकी तऽ अपना सबके पहिचान की, तऽ अपना सबके संस्कृतिके पहिरन की तऽ जेना अपना सबके बाप दादा कहू चाहे पुरखा सब सब दिनसँ धोती कुर्ता गमछा पगड़ी लगबै छलै, से अपना सबके पहिचान है, ताहिमे अपना सबके पेन्हब है। सर मधेसी भाषा अपने के है, पूर्व में जे है से एकटा स्टेट है, ओहि स्टेट में अपने के मधेसी कह के पहलू अपने के इतिहास में है नहीं, से एहन बात न है। इंडिया के कोन अथी अखनी हमरा सर स्टेट के मालूम न है, लेकिन एकटा अपने के मनाई जी नहीं बीच में अपने के मनाई जी सेहो देने छलै, से अपने के देल है। एकटा है अपने के इतिहास में जब मनाई जी एकटा किताबो लिखल है और मनाई जी ओकरा खोज कऽ मनाई जी के पास में वो है। हमरा अपनी वो भाषा तक है, खास कर आगे सब मगही भाषा के मध्य प्रदेशक कामकाज के भाषा बनाबऽ सेहो मांग कयलक अछि। ओ सब नेपाल में बाजऽवला सब भाषा के संवर्धन कयल जेबाक सेहो बतौलक अछि। अभियानी सब हरेक नागरिक द्वारा भाषिक स्वतंत्रता पाओल जेबाक समेत धारणा राखलक अछि। भाषिक अतिक्रमण कोनो व्यक्ति करऽ नहि हेबाक सेहो हुनक सभक कथन अछि। भाषा जकर जे भाषा छियै ओ कहैमे स्वतंत्रता छै, भाषिक स्वतंत्रता छै। आओर भाषिक उत्पीड़नमे पड़निहार सब तऽ अपन अपन भाषाके चर्चा तऽ करबे करतै, लेकिन भाषिक अतिक्रमणकारी सब ओ तऽ दोसरोके भाषाके अपने भाषा बनबैके तऽ प्रयासरत रहतै। तऽ यदि केओ व्यक्ति ई कहै कि हमर भाषा ई छियै आ दोसर ककरो ई दोसर अमुक व्यक्ति ई कहै कि एहिसँ हमरा सम्मानमे ठेस पहुँचल अइ वा हमर अतिक्रमण आब बन्द भऽ जेतै, तऽ ओ ओकर बात भेलै। लेकिन जहाँ तक अब अपनेके बात गेलै कि मधेसी भाषा, तऽ भाषिक सन्दर्भमे विद्वान सबके द्वारा लिखित पुस्तक जे हमरा लग उपलब्ध यऽ ओहिके आधारमे अगर कहल जाय तऽ प्रोफेसर डॉक्टर उदय नारायण तिवारी जनक चौक से निकलल रैली नगर के विभिन्न ठाम के परिक्रमा केने छल। एहि क्रम में अभियानी सब मगही भाषा के संरक्षण तथा संवर्धन कयल जेबाक सहित विविध मांग राखि कऽ मुख्यमंत्री कार्यालय, उपमहानगरपालिका सहित स्थान में ज्ञापन पत्र सेहो बुझौने छल।